अहाँ, बिन पीने चढ़ै जे शराब छी अहाँ। सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। नमस्कार, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत है। जतऽ एक तरफ मैथिली के अश्लीलता गीत के मिलियन व्यू अर्जित करैत अछि तो ओतहि मैथिली के साफ सुथरा गीत विकास झा विजय नवोदित गायिका स्वाति झा के स्वर में लाजवाब छी अहाँ विजय इंटरनेट से रिलीज भेल ई गीत 3 दिन के अंदर 1 मिलियन से बेसी व्यू अर्जित केलक। मैथिली के सुप्रसिद्ध गायक विकास झा विजय और नवोदित गायिका स्वाति झा के स्वर में रिलीज भेल ई गीत आइ काल्हि चर्चा के केंद्र में अछि आ स्वाभाविके कारण ई गीत 3 दिन में 1 मिलियन सँ बेसी व्यू अर्जलक अछि। ओना तऽ आइ काल्हि में मैथिली गीत के मिलियन व्यू भेटनाइ कोनो बड़का तीर मारबाक नहि थिक, मुदा जखन मैथिली के गीत संगीत के नीक और साफ सुथरा गीतक बात करब तऽ ई मिलियन व्यू सेहो 3 दिन के भीतर अर्जब एकटा उपलब्धि सँ कम नहि अछि। ओतहि ई कही जे विकास झा विजय और नवोदित गायिका स्वाति झा के स्वर में लाजवाब छी अहाँ से गीत यूट्यूब पर धूम मचा रहल अछि। एहि गीत के लोकप्रियता के अंदाज एहि सँ लगाओल जा सकैत अछि जे ई गीत 3 दिन के अंदर एहि गीत के व्यू 1 मिलियन सँ बेसी बेर देखल जा चुकल अछि। इंटरनेट सँ रिलीज ई गीत के वीडियो जबरदस्त अछि। एहि गीत के वीडियो में अभिनय करैत विकास झा और माही झा नजर आबि रहल छथि। गीत में स्वर विकास झा आ स्वाति झा के अछि तऽ शब्द रानी विकास झा के अछि तऽ शानदार वीडियो एडिटिंग संतोष राणा केने छथि तऽ ओतहि म्यूजिक किशोर वस्त के अछि। चढ़ै जे शराब छी अहाँ, बिन पीने चढ़ै जे शराब छी अहाँ। सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। कुल मिलाकऽ मिथिला परिक्षेत्र में अश्लीलता गीत पसार के बीच में साफ सुथरा गीत के एहि तरह के रिस्पांस भेटनाइ निश्चित रूप सँ सुखद संदेश अछि। अपने सब सेहो विजय इंटरटेनमेंट यूट्यूब पर जाकऽ देखू। अपने सब अखन देख रहल छी मिथिला समाचार टीवी।